अरे गाछी में फरल छलै खजबा कटहरे। अरे गाछी में फरल छलै खजबा कटहरे। अरे कटहर तोरी घर लई जइबै, बेटा यार पुतहु मिली खइबै। कटहर तोरी घर लई जइबै, बेटा यार पुतहु मिली खइबै। भगवान करै कि हमरे बेटा पुतहु नहीं जे सबके घर में दै। अखन तऽ देखै छै गाँव घर में कि सबेर सकाल बियाह करै है आ चट्टे बौलो के भिन्न भऽ जाइ है आ माय बाप के छोड़ि दैया आधा रास्ता में। ऐं लेकिन हमरा घर में देखियौ कते सम्मिलित परिवार चलि रहलै हन, कते सम्मिलित परिवार। ऐं बेटा तेहने पुतहु तेहने, आ जे कहै छै से बात मानै है। ऐं गार्जियन के अंदर में रहै है, गार्जियन से आगा बढ़े के कोशिश नहीं करे है। तो हम तो कहै छियै कि सब परिवार में सब घर में हमरे बेटा पुतहु नहीं दे, सब घर में दे। हम तो कहै छियै भगवान से कि अहिना जिंदगी कटि जाए सम्मिलित परिवार में, ना हमरा दिक्कत होय ना हमरा बेटा पुतहु के दिक्कत होय। तालमेल जे देखै छियै का दुनू दियादनी के, एह बाप रे बाप। बहिन नहीं आ दुनू भाइयों सहोदरा के ततेक नहि तालमेल है, ओतेक तऽ गाँव में केकरो नहीं है। छोटकी की दीदी? ये मसाला नहीं रगड़े है तो हटू ना, हम रगड़ दै छी। नहीं दीदी, ई खाना बनावे से इनका हाथ में चोट लगल छल, बुझलखिन ना? हम पीस लै छियै। एके रगड़न देबै हम पिसा जेतै। अहाँ हटू, हम पीस के देखा दै छी। आब अहाँ चूल्हा लग में, बुझलियै ना? आब लेथिन, जिद्दी करै छथिन तऽ। आब बैठू अहाँ चूल्हा लग में, जाउ। एके रगड़न देबै मसाला के, जतऽ से होतऽ तऽ अपने पिसा जेतै। तखन से रगड़ने रगड़ने ही के झूठो के। ये दे, ये दे। जा बुझ, दाइ के कखनी कहलियै से कुकर धो के लाओ, फटक से दालि चढ़ा देबै एक कतन से, अखन तक नहि दाइ एलखिन। दाइ ये! हाँ, भौजी। ये आउ न, दालि चढ़बै के यहाँ से जोड़ै है एक कतन से, अहाँ अखन तक आबै छी, आबै छी। कते काल लगे कुकर मजे में अहाँ के? आँय छोटकी, दियौ एहिमे पानी दियौ। दै छी। दालि चढ़बै के छै। कहले कि दालि भात आ तरकारी आ साग बना लेबै, बुझलियै? बढ़िया हाँ। हेतै। दालि कनि साग बना जेतै, घर में रखल सुपा में साग लऽ के अबिती। कोन घर में छै? एहि घर में सुपा में साग रखल यऽ। ठीक छै, ला। जानो लऽ के आउ न, बना देती बैठ कऽ ताबे अहीं। छोटकी। हाँ दीदी। दालि में 4 गो आलू धऽ दितियै, आलू उसना जेतै, परोड़ में देला नीक रहितै। 4 गो आलू आरो? हाँ, और कथी दालि देबै। नीक से बनाओ। कनिया, कनिया ये। बाबूजी। बाबूजी। कटहर धरू, कटहर धरू। अरे बाप रे बाप। ये छोटकी। नीक कटहर। ये। हाँ, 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 हाँ। एकरा घर में झुमका हम के खाइ राखू, आबै छी। झुमका के राखू घर में। घर में धऽ के आबै छी। ए, किया तऽ छट छट केने छी, किया तऽ छट छट केने छी? नहि बुझबै तऽ नहि करू। कथी भेलन दीदी? कथी भेलन? हँ, आइए ओते किया छट छट केने छियै? हमरे से धरेला घर में जे अहाँ एलियै दौड़ कऽ। छोटकी ठीके कहै है बड़की। ऐं? अरे अभी बड़की घर के जिम्मेदार व्यक्ति भेलै ना, हिनके जोगा के रखे से कहतो ना, जाउ, जाउ, हम बुझे ने सूझे आवे है, छुटो के छट छट अरे अहाँ छट छट केने छोट होइत रहै। भेलियै। तऽ छोट भेलियै तऽ की हमने सबके बाँटि के दे सकलियै रे? जेना उ रखै छथिन कोनो सामान के संजोय के, सेना अहाँ ओ तऽ नहि होत, बुझली? काज करू, काज करू, हल्ला गुल्ला नहि करू। ऐं पूरा गाँव में यहाँ सबके जे चर्चा चलै है जे बड़ नीक है का घोड़वा के पुतहु। आ नहि कहथुन न, एहि हम बड़की एला खार छियै आ छोटकी जे छट छट करतै नीक लगतै कनिको? छोड़, छोड़ ओ बात छोड़। बड़ छी, एगो बात के जे है चाय पे के रखू। जब नहि बुझली? बुझबै तऽ हमरा से पूछि लेतै ने, से नहि पूछतै। नहि बुझे अबै के समझा कऽ घर मिला कऽ चलू, बुझलियै? नहि बुझे आबै। बात बात पर नहि हम उलझि बिगर जाउ। बुझले में हर चीज करै छी। देखू हमरा की छोटकी। बुझे आबैया? बात बात पर हम हमरा बड़ बुड़बक, ई बड़ तेज। हमरा अहाँ से मुंह नहि लगाबे के, किया झूठो के बजने छी? फेर भाभी देखू, का? फेर देखू, झगड़ा नहीं ना करू, कल्ले मचे खाना बनाओ। देखथुन न कथी बुझियौ, कथी छोट कहि बात देलियै? करके कते बड़का बात से कऽ कहथुन न कथी कहि देलियै अखनी से देलियै। भाजी का एक बजने कटहर रखल के जोगा के तऽ काल्हि निकालि कऽ सब आदमी के हम देतै अकेले जाने से। खा जतियै, नहि। हमहूँ सबके बाँटि के देतियै रह। अहाँ के की लगे हम अकेले खा जेबै कि हम सबके बाँटि के देबै? हेलो। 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 कतऽ छियै? मत फोन करो, तुम नैहर में जाके बस गई है। ना आउ ना, हम जायब, नहीं रहब। हम्म? चौथा तुम्हारा बाप हमको गाली देता है, जाते हैं तो। हमरा नहीं मोन लागे है, हम घर जायब। हम्म? तुम्हारा भौजाई सब हमको गाली पड़ता है। नहीं पड़ते गाड़ी। हम कभी नहीं आएंगे तुम्हारे यहाँ तो। ना अहाँ आउ ना। हम खेती में कान रहे हैं। हम घर में कानै छी। हम मूड़ी रगड़ रहल छी। हेलो। हाँ। हम मूड़ी रगड़ रहल छी नाइद में। नहीं कानू, हम घर जायब। हम घर जायब, आउ ना, नहीं कानू ना। मोन लगे हो तोरा हुआ? ना। हाँ? ना। छोरू मनसा पटेने छे? ना। हेलो। आ छिते छिते हम दूसरा कथी पटायब? हेलो नेट सुरकी। की? छोरू पटेने छे तू? ना। हेलो। हाँ। कहाँ छै समय? घर में। देखहक देखहक गे गे छौरी, बाप रे गे, कथी तू जुग में भूल करै छका? कथी तू जुग में भूल करै छका? कथी भेल? जब एक बेर श्याम से लड़ाई भ गेलौ त किया तू बतिया घरवा से गे? किया बतिया छी? की भऽ गेल? ओहि शर्मा के दोबारा बजावे कोशिश नहीं कर, आ एतऽ आबि गेलै त इएह डंटा से हम पीठी के चला कऽ दे माइत माइत हम। एते तऽ हम जेब। देखियो देखियो। हम जेब नहि। शरम बीच में हंसै छै गे, हंसै छै आँय, कहलकै कनितो लाज नहि, हँसितो लाज नहि आँय, ओना के झगड़ा भेलै दुनू प्राणी में, आ से जे है एतऽ बेला देलकै हँ। ऐं, आब हम दूगो रोटी तोरा दऽ रहल यौ हँ, तऽ तू आने नीचाँ से खो, आ मर्दक माय तऽ रहै दी बेठुल्ला, नहि तऽ बौआ तऽ नहि तब चानक सुखतै। हमरा नहि मोन लागे, हम खो जायब। देखियौ देखै छियै ऐं, ऐं, किया नहि तोरा मोन लगौ गे? आँय, घरमे टीवी नहि है? आँय, भाय नहि है, भौजाइ नहि है? तऽ छै कैसे की? सबसे घुलल मिलल रहबे, हाँ हाँ ही ही में दिन आ राति कटि जेतौ। हाँ, तऽ भाय फेर भौजाइ में दिन कटि जाइ छै, घर वाला रहबे नहि करतै, दिन कटि जेतै। बुझियौ बुझियौ। बुझियौ करै। ये हम तोरा मना केलियौ आँय, लेकिन घर वाला बदमाश निकलि गेलौ, मारि पीट के बेला देलकौ, तऽ ओकरा लग किया तू जेबे? तऽ की भऽ गेल मारलक? बेठोला के जनमल आँय, बेटी के मारि के बेला देलक हन, आ तू ओकरे उल्टा जाके बतियाइ छ ओकरे से। तऽ एकठाम रहै छै तऽ ओनते झगड़ा भऽ जाइ छै। मोबाइल फेक, मोबाइल हम छोड़ि देबौ ईंटा से, हम ए छोड़ि देबौ। फोड़ि देबा तऽ देबा फेरो। सब अपना अपना दुनिया में लागल है, अपने दुनिया में लागल है, अपने दुनिया में। कनिया। हाँ बाबूजी। खाना भऽ जाता हमरा हाक पड़ब, हम बथानिया पर छी। अच्छा ठीक छै, जाबू। ठीक, जाइ छी के बथाना पर आराम से बैठब। हाँ, बुढ़वा बजा चलि गेल छै। आराम से। आब हम जाइ छी अपना घरवाला से बतियाइ लए। हमरा तऽ दिमागे नहि है, तऽ हम खाना कथी लए बनैयै? आँय, जाइ छी हम, हमरा दिमाग तऽ अयबे नहि है। जा ऐ ऐ बुझ देख, छमक छलो के छमक के भागि जा गेलै, देखै छा के दैया के दैया, कनी सब बात की कहि देलियै कि लागि गेलै मिरचाइ जिका भकभका के लागि गेलै, लागि गेलै भकभका के। कटहरे ला छम छम करै छलै, कटहरे लऽ कऽ, आ कटहर छीन ले तऽ रुसि रहलै। केहन होइ के, केहन होइ के लटकी, काम नहि करे के बहाना, जाके सुति रहलै आब तकिया लऽ कऽ। रानी हो सब धन तोरे ने बाटे, रानी हो सब धन तोरे ने बाटे, रानी हो सब धन तोरे ने बाटे। बड़ी खुश लागै छी किया? कोई खजाना हाथ लागि गेलै की? खजाना ई ताल सब नहि होइ छै अगिला साल वाला, उएह ठीका लेलियै हँ। की कहलियै? अगिला साल वाला सब टाल सब सड़ि जाइ छै। हाँ। ओकरे साफ करे के लेकिन ठीका लेलियै। अच्छा, कते रुपया में? 300 रुपया टाल। 300 रुपया टाल? हाँ। भोंगो पोता कहीं के केहन छै, केहन छै टटीबा? हमरा लगलै ठीका मिललो होतै तऽ रोड सड़क के मिलतै ना। तऽ ई सड़क खराब के होइ मिलतै। छै सब चीज तऽ रुपैये बनतै। ए 350 रुपया में लगै जेना की पहाड़ ढाइ देलकै। ए खोजने अहाँके हमरा लग कहते शाम सब ने छिते गेल कर धमसा को धम तोरे ने बढ़ जेना बाप नंबर लिख देलकै। कथी दिमाग खराब कऽ देल बंद कहै छी, खाना नहि बनलै किछो? खाइ ले बैठू, खाइ ला तऽ एक नंबर चीज यऽ अहाँके कथी? मन पसंद कथी यऽ? हाँ। देखाबै छी कथी जे अहाँके पसंद यऽ ओ चीज। आइया ई देखियौ, आइया। तऽ कटहर छै। अहाँके पसंद यऽ ना? कदीमा कटहर छै एकदम। एकदम पक्कल, देखियौ ना पाकि कऽ फाटि गेल ये, देखियौ ना। बाप, फाटि गेल राम, ये, मस्त भऽ गेल दाइ गे दाइ। कटहर लेके छमकाबै है, छमकाबै है, सब छमकनाइ निकालि देबो। आबे दे हमरा साँइ के, सब देखा देबो तोरा बढ़िया से। खेबै ना? हाँ, खेबै। फाड़ि दियौ अखन तऽ किया? हाँ, फाड़ि देबै आ दू दू पीस भरि के डेली भरि के खाइ तब तकड़ि के को कजवा। डेली की खेबै? आँय, मन तऽ करे की हाँ। अहाँके निकालि कऽ चारि गो दीदी प्लेटमे धऽ कऽ, बुझलियै ना? हेलो। हेलो। कहाँ छी? हम चौकी तर में घुसल छी। हम लाइट मुड़ी रगड़ि रहल छी। हम बाबू के डर से ना चौकी तर में घुस के बात करे छी। हेलो। बाप रे, भौजी देख गेल रहे बात आई करे लव छी। You, I love you too. हे बा- I love you. To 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 हम किया टूटू कहली? बक बक है, केहन छी या, केहन छी अहाँ या? अपने ना छीन के बतिया लगे। सिया से केना बात करै छी चौकी तर में घुस के? माय में हम कहै छी क्या मन बनाए बुझो। देखियो अहाँ बहिन के चालि, देखियो अहाँ बहिन के चालि। इएह सब करै छी, चौकी तर आइया घुसि के चारि सौ बतियाइ छी। निकलो बाहर, निकलो बाहर, निकलो। गदिया गदिया, केहन कहै छै ने भाइ? केहन छी गे माय गे माय? नहि कुकुर कहै बानर के इएह घर में सब कहियो तऽ नहि कहै है, कहल नहि रहै के कि भुट्टी के खुट्टी में सहिए में छेबै से है के। लोक देखियौ कहबे करतै किस्सा के। ओते भुट्टी चारि के चोरी के साँझ जे मारि के भगैल से अगर आदत नहि छूटल आ घुसिया घुसिया के बात कर छै। ले I love you. केना भैया जोरे छियै तऽ ओनाहिते ना। हमरा से कहाँ मारे है, कहाँ मारे है? तऽ तऽ ओकरा नहि बुझाबै छै तऽ मारै छै। तऽ नहि रहल जाइ से बिना तऽ केला चलि जाइ छी। तऽ किया चलि अबै छी भागि कऽ? इएह तऽ से ने फोन अहाँ तऽ खराब काम करै छै, क्या पीटैया की ने कऽ देतान। नीक काम करै छी, चौकी तर नहि। अहाँके बहिन तऽ एक नंबर के, एक नंबर के खेलक रही, एक नंबर के खेलक रही। कहल के बा बाप रे बाप, अहाँ से मुँह एहन हम लगेनाइ बुझै बेकार छलै मुँह लगेनाइ बेकार है के। एहन नहि बुझै। आउ भैया आउ, ओकरा के चक्कर में पागल हो जा, पागल। हँ, बुझाइ छै हमर भौजी चलि गेलै हँ। आब फोन लगा कऽ हम बतियेबै। हेलो। हेलो। हँ, कहाँ छी? घास में मुड़ी रगड़ै छी। कथी ले? I love you कहू ने उम्हरसँ। I love you कहू ने। हमरा नहि कहै आबै है। हेलो। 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 हँ, बोलू ने। कहिया एबै? तऽ अहाँ अयबै तब ने हम जेबै। Good night. हँ। एगो बात कहू? बाजू ने। कहलिए की, हँ। छोटकी के पढ़ाई गरम छै। ई तऽ गरम तऽ खूब छै, खूब। हमरा लड़, हमरा से लड़े के उनुस तकै है आ कटहर है के, ते कटहर के की करी हम, की करी? एक काम करू ना। की? बाजू ने। जाउ ने, कटहर के हमर नैहर के दहबियो ना। सहिए कहै छियै? हँ। इएह हम करै छी। हँ, आ जहिया बाबूजी पूछते तहिया देखल जेतै, बुझलियै ना? ठीक छै तऽ। अहाँ एहने जाउ, तुरन्ते तुरन्ते दऽ कऽ चलि आयब किया। ठीक छै, ठीक एकटा गाछी पार कर तुरन्त चलि आउ ना। छै, आबै छी। लिअ, जाउ, जल्दी से चलि आयब, रुकब नहि मतलब। ठीक छै, हम नहि रुकबै। नहि रुकब, जाउ। ठीक छै, ठीक छै। जाउ। झगड़ा के जड़े के हम खत्म कर दिली। बड़ मुँह कान फुलने छल हमरा से। कहलकै जे खेल देल दाइ के नाम भौजाइ के से पैर करत रहे सब कतौ करू धरू हम आ टांग पसार के नाम करत ई भाग जा कि हम। कहाँ गेलहुँ यै? आय बाबूजी, कथी सब बनै छै? दालि भात। दालि भात? आह, बना बना। कनिया हमर कतऽ गेलै? हमरा सब पूछि के जाइ है कि जे हमरा सब पूछै छियै? अच्छा, कोई हम बात। ओतबे पर ध्यान रखियो, घर के रखवारी छियै। बुझाइ रहे घर में बुझा। यै, घर खोलू तऽ यै। नहीं खोलब गेट, घर से बाहर रहो आ निकल जाओ घर से। बुझा, खटि के आबै छी हम आ मौगी के पारा गरम रहै है। ये नीचा तमसायल जइया। की भेल गे? बाहर निकल गए। किया हिचकै छै? की भेलै आँय, की भेलै? हम घर के लोक नहीं, लोक नहीं हम। गे, किया एते तावा जगह गरम छै? के की कहि देलको तोरा, आँय? आइयो बाबूजी कटहर लेके एलखिन। हाँ। आँय? आ हम जे लेबे ला गेलियै तऽ बड़की हमरा से हाथ से छीन लेलक, हाथ से छीन लेलक हमरा। कटहर तोरा हाथ से छीन लेलको? हाँ। है, तोरा से किया छीन दोगे? जाके पूछियो गो भौजाई से। बात जब बाजैया। जा, भौजाइये लग रहो, हमरा लग रहे के जरूरी नहीं है। ओकरे लेके आउ जाओ। अच्छा ठीक छै, पूछबै। देखिए अस्थिर होय दे, हमरा काम पर से एलहुँ, अस्थिर होय दे, पैर हाथ धोए दे, हम पूछबै, सबटा बात पूछबै ना। तू एना जे एक राति कटहर ला तू हिचकै छै, किया हिचकबै? किया उ घर के पुताऊ आ हम घर के पुताऊ नहीं? उ खाली धमकी दे हमरा कि 12 साल से घर सम्हारै छियै, 12 साल से घर सम्हारै छियै। हाँ की भ भ जाय है एकरा के घर में से नहीं जाए। भौजी हे या भौजी, की कहै छियै? की कहै छियै हमरा? किया काने है कान छोटकी? आइए तऽ कनबो करत हमरा सब पूछि के कानत जे हमरा कहै छियै। किछु किछु सुनै छी ताहि दुआरे कनि। कथी सुनै छियै? कथी सुनै छियै अहाँ? आँय बाजू ने, कथी सुनै छियै? की भेलै कहै कने कटहर नहि, कटहर नहि लै देलक, छीन लेलक हम अहाँ से। सही बात है। गई दैया के दैया, आइए हम तऽ अहाँके नटिन लगै छी ओकरा हाथ से कटहर छीन लेबै कि घर के बड़ पुतहु हम छी तऽ हम ने रखबै धरबै करबै धरबै? आँय आ बेसी बजने अहाँके कनिया आ तिल के तार बनबै अहाँके कनि से बेसी बुझै छियै। अरे उ सब बात नहीं बॉय गाय, चुप न, चुप न, कथी लए कानै छै? राति बिराति के आवाज गूंजै है कान, लोग सब सुनतो अगल बगल के तऽ की कहतो? जा बौआ, कनिया कथी ला कने हे रे? अरे उया बाबू, काना कटहर तू आनने छला? हाँ रे, अपने उ गाछी न गई हौ। हाँ। कलकतिया वाला। हाँ हाँ। त तैमे उएह वाला कटहर में छलै एकटा कटहर फल खजबा वाला, बुझलही? ओकरे अच्छा। तोड़ि के लऽ एलियै। अगर तोड़ि के नहि लैतियै, दोसरे आदमी तोड़ि के लऽ के भागि जैतै। से तऽ सही बात। हाँ। तऽ अनला हाथ तऽ बड़किए के दऽ देलक, आ हमरा कनिया के नहि देलक? अरे अंगना में ला के धेलियै, कहलियै जे लोग जुगता के धऽ दियौ घर में। हाँ। तऽ बड़की बड़का के तू मन चसकेने छहक, हमरा बहू के हाथ से छीन लेतै? नहीं बौआ। हाँ? हे कनि सोच समझ के बाजू, बुझलियै ना? बस बस बस। अच्छा हमर उ सब बात बहू छोड़ै। होइते हिचै खिचै के कान कान कानते नहि। अरे उ हिचै सब खिचै बात के छोड़ै, कानते उ नहि। सब बात छोड़। कटहर केहन लगलो खेला से? खजबा छलै ने बढ़िया? है कोन कटहर के बात करै छह? अखन तक तऽ आठियो तक नहि नजर आयल, आ कटहर के बात करै छह? आठियो तक नजर नहि एलो? कहाँ तें ने हमर की बहू की कहि रहल है। बुझियौ बुझियौ, बड़की के देलखिन से भूल गेलखिन। आय हम जे लेबे ला गेलियन तऽ की कहलखिन? बड़की सबटा के बांट के देतै। अरे हम तऽ रखे दे रही। बड़की की कहै छथिन? कटहर जे देने रही खजबा वाला से कतऽ रखलियै? आय आ ई छोटका छोटके किया आनि देलियै कऽ निकालि कऽ? बाबूजी की कहै छथिन? हिनकर बड़का बेटा अयलै ने तऽ हम कटहर के फोड़लियै कि दै छी खाय ला, लेकिन जखने जे फोड़लियै कि खद खद पिल्लू छलै, उठा के बाड़ी में फेंक देलियै। सड़ि गेलै। बुझलहक? झूठ- भाग गे। झूठ बाजै कहाँ दिन छै, झूठ। पिल्लू छलै खद खद। झूठा के, झूठा के। हाय, ई कोन बात बजै छी अहाँ यै? बाबूजी ई कोन बात सही बजै कहै छी? छी, हिनका की लगै छै हम झूठ बजबै? झूठ बजबै? कटहर तऽ पूरा दने दनाव छलै, ओहिमे तऽ ने कोनो छेदा छलै ने अच्छा कुछो। ठीक है, लगै छलै। सड़ गेलै तऽ ओ सड़ि देखाबू गेलै। हमरा सबूत, सबूत देखाबू। हाँ। सबूत अरे देखाबू। आठियो तऽ देखबै। आइए अहाँ के सबूत देखाबू? सबूत कथी? सीआईडी छी अहाँ? सीआईडी छी? एगो कटहर ला हमरा ते जांच पड़ताल करब या? आँय ए, बेसी बाजू ना, यहाँ बाजब तऽ सोझे जीभ पकड़ के खींच लेब हम। भाई ए, मेरे बात करै छी देखला अहाँ। अरे हमरा पर ऊपर होते जोर से किया उठलू? अरे कथी किया उठलू होते जोर से? के बात सुन के तुम तुम नहीं हमर बहू उचिते नहि कहलक तऽ सबूत देखा। अरे ठीके कहै हमर बेटा। सीआईडी है। जब कटहर सड़ि गेलै तऽ आठिया ओकर नेरहा होतै ना? ला के देखाबू। लाउ निकालि कऽ ओकरा सब्जी बनवा देबै। देखा पिल्लू में से निकाला जी हम आठिया नेरहा हाथ लगा छू के पिल्लू में से। बुझलथिन बाबूजी, एतऽ से पकड़ा गेलै। झूठ बाजै छै हिनकर बड़की पुतहु। बुझियौ। झूठ बाजै छै। बात करैया हमर बहू बाजै है तऽ बड़ खराब, ई बड नीक। अरे कटहर में जे पिलुआ रहै तऽ उ कटहर कतऽ फेकलियै? बाड़ी में तऽ फेकने होबै। लेके आब। नहीं नहीं नहीं, पोखरि में फेंक लेके आब, सबूत चाहिए हमरा, सबूत हाँ, चाहिए। पोखरि में फेंक देलिए। मैनेजर जे बना देने हो ताहि दुआरे, ताहि दुआरे गे। हाँ, आग के छाती फटे या? छाती हमरा फटे है? हमर बात तखन से सही बाजि रहल छै। हे भगवान। तो उठा के हम फेंक देलिए बस बार में, तो आग के छाती फटे? अरे तऽ बसवार में फेकली तऽ चल देखा। कैले देखा हमरा हमरा। कोई देखबियौ ना। देखा। कतऽ फेकलियै बसवार में चाहे पोखरि अरे में? आखिर तऽ हमहूँ देखियै। उ नेरहा अलगले होतै कटहर के कमरी। उ कादो छले, कादो में लगा हम फेंक देलिए, ओकरा मिल गेल होते कादो। है तऽ यहाँ ठीक कहूँ गेल देखा। सुइया आठी नहीं गेल जे देखा। बिला जेतै। नेरा एते टाक रहे, एते टाक नेरा रहे। हाँ। सात खेल खेल रहल, सात खेल। नेरहा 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 कहिया अहाँ के से नेरहा नेरहा। टेम्पू नहीं मिलल छलो। आँय? टेम्पू मिलबे नहीं केलू। कता के टेम्पू नहीं मिलल छलो। कता के टेम्पू नहीं मिला नैरा भेजती ते। देख बुझही बुझही। ये देखा ये केहन भऽ गेली अहाँ, केहन भऽ गेली? आँय, चुपके से कटहर साइड देली हमरा नैहरा के दया। आँय, बाप रे बाप। भर दबा रे भर दबा, केहन छै हमरा झूठ पर झूठ बजलिए कि कटहर सड़ गेलै फेंक देलिए हम। तू केना लक केना लक बाबू लग हम झूठ बजै छी तोरा? कुछ देबो तो कुछ देबो बाप की कही। देखा खेलाइ मौगी खाइ के नै छै। देखा बुझी से के माथा पर लोड कऽ देलकै अकल के, जो हमरा नहिरा के भेज आँय। ई तऽ घर के सबटा सामान भेजे के तऽ नहिरा ना ना घर चले वाला है। सबटा नहिरा ये भेजे ना के ना तऽ चलतौ घर। आँय, ये ना आइ जे कटहर से देलकै, कल रुपया पैसा जे होतै तऽ उठा के भेज देतै, गाना गुड़िया से उठा के भेज देतै। ई सबटा तोहर कारनामा है। मैनेजर बना आइ से यहाँ के बना घर में मैनेजर। जे मलकिनी बन के नहीं रहे के है, चाबी दियो चाबी दियो। हैं? छोटकी ऐसे मलकिनी ई रहतै। कथी कहलकै? कथी के घर के बड़की पुतहु हम छी तऽ हम न रहबै मैनेजर? हम कथी अब अहाँ के जे है हम लक्षण कथी छी? करू कथी बाजै छी बाबू? छीन रहली है। रे बुआ बोकार जा छौ फसरी लगा के मर जाबो अखन ते हम। के कोने है? अब केकरा ऊपर पहाड़ टूट पड़लै रे? ओ दाई है। ई तऽ नेटी दाइ हे। बाप रे बाप। गे गे छौरी, कथी ले तू और कर करै छ गे? आँय, घर में एते बड़का बात भऽ गेलै, तू स्या पर लागल छ फोन पर। बाबू बाबू सुनो ना। हाँ। हमरा संग हम नहीं एबो। नहीं एबो? हम चल जाब। तऽ जो जो ना अखने जा। आँय, तऽ ठीक है कह जट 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 निकल छोटी पर बाहर। भैया तऽ भै में भै झगड़ा झगड़ा लड़ाई हो आ तकर बाद तोरा छोड़ो छोड़ो निकल भीतर। आ तऽ परिवार में लड़ाई फसल है, एकरा केना सन 20 गो रुपया दे दे, हम किराया को हे कहने भगवान, है, भगवान। मैया मोरे धिया ला धिया मोरे बुढ़ा भतार ला सेहा पढ़ के सेहा पर जा रे सा। ये कथी ले तू नाव हंसा रहल हमरा गे? कोना नाव तू हंसबै लिया छै? 20 गो रुपया लिया, टेम्पू पकड़ लेवा चल जा। ये ये की करे छियै ये? ये ओनाही लोग बोलै है, ओनते बोलै है, रात बिरात जाब की होत नहीं है। नहीं हमरा जा दिया, अहाँ सब एक और खाइ ला ना दे हमरा, से बिना नहीं रहब हम। जाय अच्छा जाओ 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 जाओ, सही लेके रहो जा। जा दियो जा दियो, जे जे में खूब रहता वह में हां। ए ए बड़का कान खोल के सुन ले। कथी सुन कान ले? खोल के सुन ले। कथी आज के बाद जे है तोरा बहु जे घर के मालकिनी नहीं हो, सबटा चाबी हम जे है भी सारे छीन लेबो, बुझली की नहीं? हाँ, तऽ के बनतै? आई छोटकी के मालकिनी बना। देखिए देख ले देख लियो। कखनो ने बोलू। हे, का कहै छै? प्रधान का कहै छै? हाँ? केना न बने दभक देख लेबै हमहूँ, देख लेबै। बहु के तऽ बने ना छला, बने ना छला। सब के जाइ छला। खातिर घर के काम पड़ल रहतै। हाँ। पड़ल रहतै एकरा खातिर। छोटकी चिंता नहीं करू, अखनी घर के गार्जियन बचल है, बुझली की नहीं? हम जे कहब सएह काज करब। काल्हि से यहाँ घर के मालकिनी रहलिए, बुझली? ठीक छै बाबूजी। जाओ काम करू। ठीक छै ठीक। जो जो काम खाना करू। बना खाना बना। ए छोरा। हाँ बाबू। 8:30 बजे जे है चूल्ही छुआ के शपथ ग्रहण करबो तोरा बहू के। ठीक छै बाबू। कियाकि तोरा बहू पर हमरा गारंटी नहीं है, तखनी जे पलटी कऽ देतौ से कोनो गारंटी नहीं है। अच्छा कोई बात नहीं बाबू। हिनकर बड़की पुतहु नाहित नहीं ताहि छियै दुआरे नहा सोना के गुड्डी। नहा सोना के गंगा जल जे छुआ के तब जाकर शपथ ग्रहण करेबो जे आइ से हम घर के बाहर उठा रहल छी बाबूजी। अरे एकदम एकदम राइट बात, सबटा काम करे ला तैयार है। तऽ बात पर अडिग रहे दुनू प्राणी। हाँ हाँ। देखलिए सच कराबू बाबू अपने सब आँय केहन नीक से हमर परिवार चलै छलै, घर परिवार भाय भाय के मेल छलै, दुनू पुतहु के मेल छलै। ओहि साथ साथ जे हमरो जे मन आनन्दी रहै छल कि भने हमर सम्मिलित परिवार केहुना चलि रहल है। आ से देखियौ ऐं 9टा कटहर के खातिर देखलिए घर में कते बड़का विवाद छिड़ गेलै। एहन नहि हेबाक चाही यौ। जतेक सम्मिलित परिवार में नीक लगै है ओतेक छिटपुट में नहि नीक लागत। चोरा के अंडा खाइ छी, चोरा के मुर्गा खाइ छी, चोरा के मछली खाइ छी, ओ बात ठीक नहि है। खुला कखनो नहि खाउ, आ जखने खाउ तऽ सम्मिलित परिवार बना कऽ राखू जे अहाँके जे है मजबूत रहत घर आ कोनो तरहके दिक्कत नहि होत।